बौआ। हाँ भाभी। नहीं भेलिए तैयार? भऽ गेलै, शॉल नहि भेटै छै। है देखू ने, ओहि पर राखल छै ऑर्गेनिक पे। हाँ, भेट गेलै। चलू ने जल्दी, भैया कहने छल तऽ 11 बजे जाइ ले। भैया के फोन लगाओ ने भाभी एक बाजी, हम बात चलू ने, करब। जाते जाते बात कर लेबै, आउ। चप्पल कुछो ले गियो, हैया है चप्पल। हाँ, लेबै। हाँ तऽ चलू ने, बात करै छी रास्ता में, चल चल। फेर हमरा कीन दिअ पड़त। चलू ने कीन दे, पहिले ई घर उजारने छै, ओकरा बनबऽ पड़तै, बाते ने तब बुझै, हम चल। नहि जेबै, हमरा कीन देबै तब जेबै। जो। तऽ चलू ने कीन देब। भाभी। हाँ। भैया के फोन लगा देबै? हाँ चलू ने, लगबै छै रास्ता में, चल। भाभी सुनू ने, ओकर बियाह छै ने फेकनी का, तऽ लहंगा किनबै 10,000 वाला। हाँ चल चल, 15,000 वाला कीन दे, सैंडल सेटे लगा दे, चल। देखी बुआ, ओतऽ तो पर्स निकालि देने छलौ के, जा देखियौ ने, पैसा कथी में लैतियै, लटका लिअ। हम ही लटकाओ? हाँ लटका ले, चल। जाने का बाबा, कामे करैत रहबी? हाँ, बैठल ने। एते मोटबी तब जेबी? हाँ हाँ। साँझे पड़ि जेतौ तोरा। कथी भेलै? कोन धरफड़ छै एखन से? कहलियौ ने जाय पड़तौ या। आ तखनिये जेबै तऽ धरफड़ माल जेबै। सठि गेल छै आ रहतौ तब ने देबौ पियै लए। चल ने ओहिठाम, बड़ी चनगर राति माल। खुना जे लेने रह चारि टा। एकदम ये मारलियै, कसम के जो है आँखि झाप भए गेलै नीठा। से तऽ राति खुना हमहूँ- सुझे नहि बात, कोना गेलो मुँह कोना गेलो थाहे नहि भेल। ले एकटा पीपी बना दे कनि, छोट लागन कनि एकदम। दीदी कोन धिया पुता फूके वाला? हँ। केहन आदमी छौ? हे हमरा बड़ी नीक लगैत रहैए फुकैत, अंग्रेजिए बजा नहि भजैत रहै छै। धिया पुता बड बना के फूकैत रहै। हँ। एल छलै धिया पुता, अखन भगेलियै ओकरा हम। लाल हम तऽ आब फूकै छियौ। लोग देखते कहते कि देखी कते टाका भए गेलै, नरगदा जोगा भए गेलै। तो लागने गया लागने, हँ बजै छौ। आय, आय, र र र र र, तोरा बिगड़ि जेतौ, तोरा बजा ले नहीं। ले तू फूक। हे देखी, एमे गाना गाबो, तू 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 तारा आ आ तोड़ू ना दिल हमारा, तोरा है जो गाबल है देख। ले तऽ गाबो। तू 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 तोड़ू रे दिल हमारा। तोरा मिललो ना जेना कार्नेट बजै छौ। नमस्कार, हम राम खेलान। जब तक चैनल के सब्सक्राइब नहीं करबै तब तक यहाँ का नया वीडियो देखे ला नहीं मिलते, ताहि दुआरे हम प्रणाम कए के कहै छी, सब्सक्राइब तऽ अनिवार्य में कए दू। फोन करै छी, रुकू। पैसा पठेलकै तऽ नंबर कहाँ पठेलकै बुआ? नहि पठेने या? नहि। हेलो। बोइयो के जे काम रहै छै ने। हाँ ये पैसा पठेलियै तऽ नंबर कहाँ पठेलियै? आँय कते पठेलियै? 3 लाख। 3 लाख से कथी होतै? हे ओते जे बीघा के बीघा जे खेत जोतायल छै ओकर पैसा के देतै? नहीं हेतै 3 लाख से। सुनै छी की कहै छै? हाँ। तीन हेतै, ठीक छै, 3 लाख उठा लै छियै हम आ काल्हिखिन 1 लाख आरो पठा देब। हमरो बात करऽ दू ने। ए, लिअ लिअ, कथी कहियै फूल चोबी, लिअ। भैया गोर लागै छियौ। कहलियौ कि हाँ ओ फेकनी के बियाह छियै ने, तऽ हम लहंगा लेबै, हमरा लग पैसा पठा दे ने 12,000 वाला। देतै। ओ कहि दे भाभी के, हाँ कल के पठा दे। हाँ, होते होते कीन देबै, लू। 3 लाख 4 लाख के बात करै। 4 लाख लाभ धऽ हेतै। ई सब बाजार जा रहल छै अखने पैसा उठै लए, बुझलियै? अपनो आरके सपरि गेल छै। तबिया छोड़ि छोड़ि दे, तबिया तबिया। है तेरी में दबिया तबिया के राखि देबो ने। आ 4 लाख टका कनिए नहि छै, बाप जनम कमबैत कमबैत मरि जेबही के, दाढ़ी पैक के बूढ़ कल टन टन भए जेबही, ओ। 4 लाख टका नहि हेतौ कमायल के, तऽ गाजा भांग पियैत पियैत हमरा तोरा छुटिए नहि छै, टका के देतै? ई सपरल छै एते। तब तोरी के नहि तऽ 4 लाख तोरी नहि भेलै, भाड़ा, अगर तोरा तऽ लेबै बाजार में टहरती पे टांग रोपे। एरो 15 15 दिना गाजा में ढुकबै तऽ निकलबै नहि। पहिले हेतो तब ने। भए गेलै, जे चल। एकदम से दबिया रह, दबिया रह। हैं? आबऽ दे ओकरा, जखनी घुरलै आबैत हेतै रे। टाइम छै अखनी। चल एहिना हे, एतऽ अपनो आरके फिटिंग शर्टिंग शूटिंग फिटिंग होइ छै ने। एकटा काम कर। भेज खोल। भेज खोल हेथुन। हाँ रूठ नहीं तो नानी चोर बहादुर बा अपनो सब चिन्ह कुछ जेतौ जानै तऽ छै। फँसि जेबही तऽ सार सबको जानै छै। जेल में आटा पीसऽ राम पड़तौ। खेलना ना जनरेटर में नामी चोर छै 10 गाम में सबको जानै छै। जहिटी पकड़ेबी तऽ एहिटी अपन के नाम अगाड़ी छै। चुपचाप खोल ने, बड़ा बजबे करै छै। हे हम तऽ नाक लेबो, ई पकड़ के नाक बानू, चिन्है छी? नहि रो। हे तेरी के तर कतौ न चिन्हते फटाक ना। वाह आप कहिते छिलै रे पछाडि से सफाइ ने राखै छै राम खेलन छै। रह। तो ई केना कर है नहीं चिन्हतो साला लोग कहते कि ए हाँ डाकू छी तोरा बुझि रहतो तब न रे तो तो तेल का बना दे चोरी करबे तो चिन्हते नहीं जाए नहीं तो गो बाबू केना केना बनबै छी है जेहन बनबै छै ये न भए देख के डाकू सब जहिना देख के बनबै। जी हाथ में उड़ जा उड़ा तेहन न बना दिया नहीं हार्ट अटैक नहीं हुआ देबै हाँ सेहन नहीं कर दिया हम बोल देबै जे मोबाइल रहती तो फोटो खींच लेती और बना दे रे भाजे भाषण लिए बड़ी धरगर चिन्हते नहीं अनांग मांगो हाँ अनांग मनी चिन्हते को दै दे को बागु या कत चिन्ह नीक लगै छै रे बना न रे गोपा ताकबो करी नहीं आबै छै। जल्दी कर आप कत चिन्हते आप तो ओकरा नाक बदे न नाक कनी खड़गड़ छै न तऽ चिन्ह जाइ छै नहीं आप कत हेलो रे गोपा काय गो गो बाबू डरै जाओ हाँ गोपा ए लगा ए लगा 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 बड़ गर्मी लगे गर्मी तऽ हमरा अपने बड लगै छै हमरा लहंगा कखनी कीन देबै तब पैसा पठा कीन देलक देब काल्हि कीन देब तखनी गेलियै ओहि दोकान तऽ कहलकै नया नया नहि आयल छै कीन देबै तऽ नहि कीन देबै कि नहि से कहू तऽ ले आबै छौ आबै छौ गो बाबू रुक रुक मुँह नुका चुपचाप चुपचाप हल्ला नहीं कर जा दिन दो आवाज सुनतो तो बुझ जेतो बाप रे, कते गर्मी एहन गर्मी हम कहियो नहि देखने छी भाभी गर्मी छै हँ पिंक कलर के लहंगा कीन देब की पिंक कलर हेतै जे अहाँके मन पड़त ने ए बियाह ओ शादी कीन में देब। तऽ भाभी लाल रंग लोग किनै छै ना हँ तुपना से तुपना से हमरा पकड़ि कऽ झटना गो बाबू छै मोटगर धैल हेतै कब्जा हमर तऽ पिंक लेबै कि कोन लेबै लाल लाल अथी बियाह में तऽ लोग लाले पिन्है छै सब हँ क्रीम कलर आर लाल कलर ने कीन लेब बुझलियै तऽ नीक लागत अहाँके भाभी ये भाई बापे ये बा आओ ना आप कतऽ जेबै ओतऽ नहि पकड़ा देतै जंगल झाड़ बुझाए मार देतै भैया कथी करबै हम भाभी 3 लाख कनिए रकम भेलै ये सब लाख भाई गेल बुजुर्ग छोड़बा हमर लहंगा पगले लिए अगर लहंगा के पड़ल है ये तो 3 लाख रुपया लाख भाई गेले भैया के कथी जवाब देब से गो भाभी नहि कानू ना केना करबै आब ये बुआ ये चलू ने खोजै छियै देखू ने जंगले झाड़े भीतर डर छै भाभी साँझो पड़ि गेलै नहि जाओ बेकार में गुंडा छोरा सब लफुआ सब हेतै तऽ माय गे माय कते मेहनत से हमर घर वाला के मेहनत चले चोरबा बदर खसुआ सबके एको मिनट नहि लागलै लए कऽ भागै लए नीक नहि हेतै कोइ बुड्ढा ग चलू गो चिन्हबो नहि केलियै ये के चले गई हम मुँह में कारी लगल छलै नहि कानू भाभी चलू कू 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 चलि गेल हाँ ले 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 आबै छौ आबै छौ आबै छौ ओते ले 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 देख रुक रे रुक राख छिमो झरा रह निक से कात तर कात तर कात तर दाब चल चल भैया गो वजन भए गेल यौ लाइफ टाइम हम तऽ पूरे वजन लागै छै वजन लगै छै ने? 3 4 हमरो लाख रहै तऽ बड़ी भार लग भारी लगै छै हम 4 लाख अखन तऽ सोची हमरा लागै छौ दुनिया कलर लाखपति भेली ने चल आब चलि एली आब कथी टेंशन हमरा तऽ पैसा जे छौ राख मत। सारे धन होइ छै तऽ ओकरा नीकसँ चलबऽ पड़ै छै राख ने केना के चलबै काल्हि से राज विराजमे गो राज विराजमे केना के चलबै एस करी चारि दा मारलो हम टायर बाप रे। हे एना के लड़बै। एना के गो मरे रे राम खेलन ने। हाँ गो भैया कथी कहै छी गो? अरे मुँह में की लगल छौ रे? की लगल छै मुँह में रे? कुछो लगल छै रे? हाँ छोड़े नहीं रे सुरता नहीं रहलो रे। पैसा भए जाइ छै मन अथी करऽ लगे। आब केना करियै? के गुदर गुदर करे छी रे? नाच में गेलियै रे राति में आयल छलो ना से नाच चढ़ले ने खेल आ कि मारे चालू है। भैया हमर डाकू बन के गेले गो। अई रे हमर चलवा चढ़लो ये एकदम से कुर्सी कुर्सी ए उ नटुआ के जे तोरा को मारे लगली। ए तेरी में देलियन उठा के पटकलिया कोरा दिया लगलिए ना कि 25-30 टा आड़ी छोड़ा सब चढ़ गेलो स्टेज पर। त हमरो के गन सुना उड़लिए कहले गो मेकअप कहली घरे में छोड़ा घरे में छोड़ा सुनते नहीं रहले। कमती मेरे लोग ओइ दिन एलबी त मुल्क भैया त भागले में त हम 50 टका मुंह तर भर ए कते करोड़ दने गेल छै त ऐसे ओइ गाछ वाह दने गेल छियै। जड़ी कोट और की केली जे रहै छै डकैत उ त सबटा खोल के ओतै फेंक देलियै। खोल के झटकलियै भाग लियो। जाने जान बचबैत पड़ल भाग बाबू। लेकिन हे धोइ ले जाइ छै धोइ ले ठीक लगै रहलो सार सो सोरल। एहिना आदमी मरै छै ने फसै छै ने अखनी जेल भए जाइ छै सार चक्की पीसऽ पड़तियै। पैसा जखनी भए जाइ छै साफे भए जाइ छै। तू बुझबी ना पैसा एलो एकोटा कहली मुँह में कहीं खा लगल तोरा कहली बैग पकड़ल बैगो ने पकड़ली तू लए के भागली हमरा तऽ होश उड़ि गेलै आ तू पाछू पाछू रहै छी भरिया में। अखनी केहन के कथिए ना खुशी चली हम की जाने के लिए के का पता नहीं। कुत्ता छोड़े छोड़ेबी ना कत छोड़ेबी जा ना भाभी। नहीं कानून आब कथी करबै? नसीब में नहीं रहे 3 लाख टका तै चलि गेलै। कथी कथी सोचने के लिए घर बनाब खेत जोतना छै ओहिने ओकर पैसा देले बाकी है। भाभी ना अब कथी कान के तो खुद थोड़ी चलि जेतै 3 लाख टका। भैया को फोन आयल उठाबू ना मार देत। हेलो हाँ कानै छी कैले कानू 3 लाख रुपया चोरवा लाख भागि गेलै डाकू लूटि लेलकै। हाँ आबै छलियै पुल्ला अपना आरके अथी वाला पुल्ला नहीं ओहि पे ला हम कहै छी तोरा नहीं भैया आबैत रहियो ना हमरो आरके दुनू गोटा बाजार से पैसा उठा के। हाँ तऽ ना भाभी पर्स टांगने रे तऽ 2टा मरद करिया मुँह वाला सब लए कऽ भागि गेलो जंगल में। कानै छै भाभी नहीं चुप होइ छै अपने कोई। हाँ नहीं कानू ने भाभी कथी करू कुष्टी फूटि जाय भगवान। 10 किलो लारू चढ़ेब पैसा चोरबे वाला के हाथ में पानि 2-2 बेमारी हमर लंगो नहीं एलै। नमस्कार हम राम खेलान। जब तक चैनल के सब्सक्राइब नहीं करबै तब तक यहाँ के नया वीडियो देखे ले नहीं मिलते। ताहि दुआरे हम प्रणाम कए के कहै छी सब्सक्राइब तऽ अनिवार्य में कए दियौ। अगर अहूँ सब चाहे छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल त मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।